ओ कहबी छै ने जे एहन भारी लगनमे जँ अहाँ अपना घरपर खाना बना रहल छी आओर खा रहल छी तऽ जरूर अहाँके कोनो व्यवहारमे दिक्कत हैत। तऽ ई बात तऽ सहिए छै, हालाँकि हम मजाक केलहुँ हेँ। प्रणाम मिथिला, हम छी दीपा आओर अहाँ सब गोटाके स्वागत करै छी अपन छोट छिन वीडियोमे। तऽ देखियौ हम तैयार भऽ गेल छी एकदम सिम्पलमे, किएक तऽ अखन जे छै आइ छै 4 तारीख आओर आइ जा रहल छी हम मूड़नमे और ओतऽ छै सत्यनारायण भगवानके पूजा और मूड़न। और आइके दिनमे दिनोमे नोत छै और रातिोमे नोत छै। और कथी कथीके नोत छै से अहाँ सबके देखऽ लए हमर आइके वीडियोके दुनू पार्ट देखऽ पड़त। तऽ चलू पहिले जाकऽ मूड़नके अटेंड कऽ आबै छी, जेकि हमरा गलीमे और हमरा कॉलोनीमे ही छै। तऽ बस हम सीधा सिम्पलसँ तैयार भऽ गेलहुँ, किएक तऽ बहुत गर्मी लागि रहल छै और हमरा सबके दिनेसँ लाइट कटल अइ, ठीक ने। तऽ चलू अहाँ सबके देखाबै छी हम ई, और साँझवला वीडियोमे देखायब, यानी कि रातिवला वीडियोमे, जे रातिमे कथीके भोज छै, ठीक ने। और अहाँ सब एहि लगनमे खाना बना रहल छी या घुमि घुमि कऽ खा रहल छी से जरूर कहब। फेर भोज छै आइ। तखन हमसब जे छै से पहुँच गेलहुँ हेँ। हमर घरके बगलमे मधुबनीमे जे पटवा सब रहै छथिन हुनके ओहिठमन मूड़न छै। हम आओर हमर ई फेवरेट आंटी जे हमर घरके दोसर साइड बगलमे रहै छथिन, और एहिठमन सत्यनारायण भगवानके पूजा छलनि हेँ और हिनका एके मायके 2 गो बेटाके जे छै से मूड़न छलैए, जाहिमे कि एगो शायद 3 सालसँ बेसीके छलैए और एगो 21 सालके बच्चा छलैए। तऽ ओकर बड़काके बहुत बेसी केस पैघ छलैए, तऽ एतऽ भेलै जे 1 सालके इहो हो गेल छै तऽ दुनूके एके साथे मूड़न करा देल जाय। तऽ ओहिमे हमसब आयल छलहुँ हेँ। और अखन देखियौ तऽ केस कटा रहल छथिन। हिनका सबके मूड़न जे छै अपना सबसँ कनिक अलग होइ छै, जे हमरा एना देखऽमे लागल। और एतऽ जे 1 सालके छोटका बच्चा छलैए ओ तऽ बुझू सुतिए रहल छलैए, सुतलेमे केस कटा लेने छलैए, पूरा सुतल छलै। हम तऽ जहन देखलियै बच्चाके तऽ हमरा आश्चर्य लागल जे भाय 1 सालके बच्चा छै और ओकर जे छै से मूड़न भऽ रहल छै और बच्चा पूरा नींदमे छलैए। किएक तऽ ओ पहिलेसँ जहन सत्यनारायण भगवानके पूजा सब होइत रहै तखन बड्ड कानैत रहै। तऽ हम तखन तऽ नहि आयल रहूँ, हमरा घरपर किछु गेस्ट आबि गेल छलथि तऽ हम सीधा मूड़न बेरमे पहुँचलहुँ ओहिठमन। और गीत सब सुनू कनि अहाँ सब, केहन होइ छै हिनकर सबके गीत। रानी जी गहनमा दे द, रानी जी गहनमा दे द, बाजना ढोलक मारै से, बाजना बजना बाजी बोल जाइ छै। रानी जी गहनमा दे द। हल्का हंसली कारा हल्का हंसली कारा छारा बाजू बंद झुमका दे। हमर गायक छथिन ततेक गीत सुन्दर गबै छथिन। बाजू बंद झुमका दे। इहे और जी खजनमा गलो छै।